मालिक के समझायल जेतै कनि अपना माल सबके तऽ देखभाल तऽ करक चाही कि ना। कथी में लागल छी अपने? आ टाइम अल्हुआ के होइत नहि तऽ कनिका जते जल्दी पट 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 लब लब बाजि के ना कह देली ना। सुनू यो भैया, सुनू यो भौजी, अरे फूटल ढोल सभे टोल, घुसखोरी के चमचागिरी तोड़ देबै हम, घुसखोरी के चमचागिरी तोड़ देबै हम, भ्रष्टाचारी सबके पोल खोल देबै हम, फूटल ढोल सभे टोल। सुनू यो चाचा, सुनू यो चाची, गुल्ली डंडा देखा क मंगबै हम जवाब, अपन गाम अपन कोहर करू नहीं खराब, समाज में न्याय के बिगुल फुकबै हम, समाज में न्याय के बिगुल फुकबै हम, भ्रष्टाचारी सबके पोल खोल देबै हम, फूटल ढोल सभे टोल। सुनू यो मामा, सुनू ये मामी, फूटल ढोल सभे टोल, फूटल ढोल सभे टोल। फूटल ढोल। कते झोल मकरा लागल छै, बाप रे बा, कते लागल छै एहि सबमे झोल मकरा। राम राम। यौ पंडिताइन। हाँ, की छै? कथी में लागल छी अपने? ये में जे छी कते झोल मकरा लागल छै। अहाँ झोल मकरा में लागल रहबै खाली। तऽ की करियै? अरे आइ जानै छी कि नहि के आबे वाला छै अपने घर में? के आबे वाला छै? रे मालिक आबे वाला छै से बिसरि गेलहुँ? बिसरा तऽ नहि गेल छियै, लेकिन कहने तऽ छलखिन गो ओ जे आबऽ वाला छथिन। तऽ एगो बात कहथिन, पकवान से बना लेलहुँ कि ना? बना तऽ लेलहुँ हम सब पकवान, आ तहन हुनकर जे है से हम पेड़ा तकै छियै। आब सवारी हेतै होतै। आ सुनू, सुनत आइ जे एथिन तऽ हम मालिक से तऽ बतियेबे करबै। ओ आलू वाला जे जमीन छै ने, आलुआ आलू के, हाँ। ओ जमीन के से अपना केना होतै से विचार में लागो। हाँ, तऽ से तऽ हमहूँ कहलहुँ हँ जे ओ अथिन तऽ जे है से हुनका से जे है से ओ बारे में बात करथिन। हाँ पंडिताइन, एहि तऽ बेर जे होतै ना। चुकि गेलहुँ तब ना कुछ होइ सकेला। होतै कैला नहि अतै तखन ने बात बुझल जतै। एना करू, एहि झोल मोल में नहि लागू, अपने जे घर के काज छै से ओहि में लागि जाओ। ओएह में हम जाइ छी लागल। आइ शुभ शुभ काज भए जेतै तऽ एक 5 किलो के एक पसेरी लड्डू चढ़ेबै। अच्छा, बड़ा ठीक बात बजलखिन, हुनका आबऽ देथिन आ तब जे है से मनोकामना पूरा भऽ जेतै ने। अरे बजबे करथिन कि किछु कामो काज करथिन। चल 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 चल। अब हम चलबै कि हम तऽ पैरा तकबै ने मालिक के, अपने जाउ ने। हमहूँ जाइ छियै लगाबऽ सब जाउ चीज। जाउ। की कहियै, जाउ जाउ पंडित आनि के जब हमरा याद अबै छै तऽ कुछ न कुछ काम बिगड़ने रहै छै। आइ हे यौ। के घर हो? हाँ। के घरमा के छ? के रहन्छ? ये अपने घर छै। ए अपने घर छै? हाँ। ठिकै छ। ओ बुझाइ छथिन मालिक आबि गेलै। आ मालिक प्रणाम। मालिक प्रणाम, मलकान प्रणाम, आ बाबू के प्रणाम। प्रणाम करू, प्रणाम करू। प्रणाम। कुशल मंगल आलो? की कहू पंडित जी, रास्ता में अते धूल छै, गाड़ी से उतरते मातर अभी तक ला अहाँ सबके वार्ड में रास्ता के व्यवस्थित नहीं भेल है। अच्छे वो बात छोड़ू, अहाँ के की हाल खबर है? अहाँ अपन हाल खबर सुनाउ। बड नीक मालिक, बड नीक। आजो अपने जे धूल मकड़ा सब कहलहुँ से नीके बात कहलहुँ। हम अहाँ सुधरि जेबै, लेकिन के नेता सबके सद्बुद्धि के आते से श्री राम भगवान जानथिन। अपने थाकल हेबै, आइ जाओ बैसू। चलू आब जाए। आब चल बौआ चल। आ आ आ, पंडितान आ तनी बैठू। बस। आ, पंडितान पानी पानी लेथिन ना। आ, जल। हाँ। आ, मालिक प्रणाम मालिक। प्रणाम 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 प्रणाम। सब कुशल मंगल छै ना? जी सब कुशल मंगल छै। आ कहलहुँ हँ अपना घर के तो सब स्थिति सब बढ़िया छै। बड चकाचक बड नीक। अपने सबके आशीर्वाद रहे, माता जानकी जी श्री राम जी के आधार रहे तो की पंडित आए खुश छियै ना? खुश रहबै की। आ जद जँ मालिक आ मलकाइन जब हमरा सबके पक्ष में रहे तो माता जानकी जी के कृपा से किछु कमी है? कुछो के कमी नहीं। पंडिताइन कुछो के कमी नहीं। आ कहलहुँ हँ अपना खेत सबके केना है? खेत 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 आलू उखड़ गेल छै, आलुआ रोपाय के छी। मालिक खेत के बात खेते में देख के चलथिन तो बड़ कृपा हेतै। खेत में? जी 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 चलथिन ना। देखथिन ना अपने से देख लेल जाओ मालिक। हमरा ओते फुर्सत कहाँ छै, जँ अपने सबके जिम्मा हम लगा देने छी तो हमरा तो पूर्ण विश्वास छै अपने पर। अपने जे जे कऽ के दै छी से ओ घरे कते बढ़िया शहर में पुगाइए दै छी, पूर्ण विश्वास अपने सब पर छै हमरा। बड़ नीक बड़ नीक। मलकाइन मालिक के समझायल जेतै कनि अपना माल सबके तऽ देखभाल तऽ करक चाही कि ना? अहाँ सब अखन छीते छी, अहाँ सबके करे ला देली तऽ मालिक जइयो अयथिन तऽ कहथिन ला तू सब देख ला सब चीज तोरे सबके भर में छौ। प्रभु हमरा सबके भर में तऽ छीते छै। मलकाइन कनि आयल छथिन तऽ नजरो बख्श कऽ देथिन। चलल ए, खेत में चलल जाओ। जी। हाँ, चल बौआ चलि चलू ना गेल। मलकाइन, एक चोटी देखल जाओ। एना काम जल्दी जल्दी होते तब ने। अगाड़ी जे होते ना तऽ कनिका फैल से बनाबै मालिक। या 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 देखियो ना आलू ए आ गेल काका। हाँ हाँ कोराइ छौ आलू? हाँ कोरा रहल है। आलूआ रखने छै कि नहीं? नहीं आलूआ तो अभी तो भेबे कैले है, अभी रोपेबे करी सीजन में। रखने छी ना? हाँ हाँ। आलू छै? जी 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 आलू उखड़तै आलूआ रोपतै। आ मालिक तऽ बौआ हाँ तो एते आरो सब धऽ देने छी हे? हाँ सब कुछ भऽ गेल है। आ तू तो एना ए रे तोरे कहै छियौ। हाँ आ तू सब जलखै खा लेगा जो। ठीक है। हाँ। हम सब जाइ छै काका। अच्छा जो अही दने जो अही दने जो। ठीक है ला। आ जो हाथ गोर धो लिया जलखै खा ली है। हाँ जो देखियो आ मालिक ई अब देखियौ ई आलू छै। आ आलू उखाड़ि के अल्हुआ रोपबै ओहिमे की फायदा होतै मालिक? आ जँ अपने के है तभी देख रहल छी मालिक, आ जँ कहतो तो कुछ हम व्यवस्था लगा देती मालिक। व्यवस्था कथी के व्यवस्था? कते बढ़िया आलू होइ छै, एहिके बादमे अल्हुआ रोपब तऽ ई आलू सब है ने आलू अपने राखि लेल जेतै। हाँ। बुझलहुँ? आ अल्हुआ जे होइत ओ अल्हुआ हमरा जनकपुर पठा देब। आ आलू तऽ ओनाहु हमरा सबके डॉक्टर बढ़ा देने छै। हाँ हाँ अच्छा रुकू कनिका शहर से फोन आयल छै। अच्छा हाँ कहल जाए। उहे अहाँ अपने कहलहुँ कि आलू हमे राखि लिए। हाँ, आलू जते उखड़त ने हाँ। वो अपने राखि लेल जतै। आ अल्हुआ आ देख जे मिथिलांचल में अल्हुआ ई सब अथी भऽ रहल छै। हाँ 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 ओहि दुआरे आलू अपने राखि लेल जतै। लोप लोप लोप। हाँ लोप हरा- हाँ हराय। आब के करतै मालिक अब अल्हुआ के खेती से कहल जाओ ना। अब दुनिया यहाँ से वहाँ कहाँ से कहाँ चलि गेलै मालिक। हम अहाँ अहाँ तऽ की कहू मालिक, हम व्यक्तिगत खेत के खेते में जोतायल छियै मालिक। कृपा कऽ देती तऽ किछु हेतै मालिक। देखल जाओ पंडीजी, अपने नहि बुझै छियै, ई गाँवके बाबा पुरखाके सम्पत्ति छै। से तऽ छै मालिक। आ जेहे कुछ अभी गाँवमे रहि गेल छै, कम से कम ई घर जे अपनेके रहऽ लागी देने छी, ई जथा जमीन सब जे छै बाबा पुरखाके, अहू बहाने तऽ अपने से भेंट भऽ जाइ छै। आँय रहि, हँ, आ ई सब हम लोप कऽ देबै, ओनाहु अल्हुआ लोप भऽ रहल छै नहि, आ ई जमीनो हमसब अथी कऽ देबै तऽ अहाँसँ भेंटो हैत। हम कैला अबै यऽ? से तऽ है मालिक। आब जेहे छै ते अहूके देख लै छी, अहूँसँ भेंट भऽ जाइए, आ अल्हुआ पठा देब जनकपुर तऽ ओहो कनिका हमसब पाबि लेब। हेतै मालिक। देखियौ। अल्लू हम लऽ लेबै। हँ, अल्हुआ हमरा पठा देब। होतै मालिक। केना ठीके कहलहुँ ने? की कहू? पंडित जी के इच्छा छथिन कि ई जमीन हमरा दऽ दिअ, कुछ पैसा लऽ लिअ, हमरा दऽ ई दिअ। केना हेतै? आब जे बाबा बाबा दादा के संपत्ति छै तऽ कनिया तऽ ओहो लथे तऽ अबै छी ने शहर से। देखलहुँ, मलिकाइनो से है बात कहै छथिन। नहि, हम कया कहबै मालिक, कनि पंडिताइन के जे मन है ना जी से ओकरो किछु बन रहलै कि मालिक के एते दिन काज केली हमसब। ओ बार बार हमरा कहैत रहै छै पंडिताइन कि पंडित जी किछु कहू, मालिक अबै छथिन तऽ। आब तऽ मालिक आयले छथि, मलकाइन छै, तोहो बजबा तऽ किछु नहि हेतै हम पंडिताइन। तऽ कहबे आब दे- करै छियै मालिकके, जे कनि कृपा करि देथिन तऽ जे है कुछ हमरो सबके जे है से बालो बच्चा लागी भऽ जैतै। देखू पंडिताइन, ई जमीन छै हमर, घर छै हमर नहि, हँ। लेकिन एकर सुख तऽ अहाँ सब लै छी नहि? आँय? करै छी नाम के मालिक, नाम के लेकिन- लागी मात्रे हमर छै, लेकिन सुख भोग तऽ अहाँ सब अपने करै छी। दऽ दितियै सब दिन के लागी कुछ लेन देन कऽ कऽ तऽ नहि, भऽ ई- जैतै मालिक। नहि पंडीजी जी, पंडित आनि के अहाँ अपने समझायल जेतै रातिमे घरे निमन से समझायल। ई हमर बाबा पुरखा के रहि गेल छै कनिका नहि, जी। आ जेहो अल्हुआ ओहो विलोप भऽ रहल छै। अल्हुए कम से कम साले साले कनिका मनिका जेहे पठा देब सेहे तऽ इहे तऽ बुझबै कि बाबा पुरखाके सम्पत्तिमे से कनिका अबै छै। आ शहरमे सेहो नहि मिलै छै अल्हुआ। आब इहो हम बेच लेबै तऽ कतऽ से आँय? होतै मालिक, अपने के जे आदेश। चलल जाय। तऽ हमरा सबके बात नहि रहलै मालिक। तब अहीँके तऽ आब दऽ देले छी, अहीं सब सुख करि रहल छी, तऽ ओहिसँ आब अहाँके की चाही? से ओहूके अर्थ अपन तऽ भेटे अबै छी ने जजमान। भेटै अबै छी, लेकिन दऽ दिती तऽ कुछ कृपा भऽ जैतै, बुझती जे हम मालिक कृपा से दऽ कृपे रहत सब दिन अहाँ ए सबके। पंडिताइन, अहाँ कैला नहि बुझै छी? ई अहीँके छै, घरो अहीँके छै, खाली हमसब घूमे चलि अबै छी कि एहि गाँवमे हमर कनिका छै, जाके भेंटो कऽ लेब आ कनिका कुछो कुछो से गाड़ीमे धइयो देबै, ओही लोभे अबै छी, नहि तऽ है तऽ अहीँके नहि। ओ बात पंडीजी नीक जकाँ बुझै छथिन। जी, आब हम बुझि गेलहुँ। बुझि गेली मालिक। आब आब कहै छथिन। अहाँ कनि चुप रहू आ कनि चलू चलू, अपने भोजन उजन कयल जेतै मालिक। नहि पंडीजी, हमरा सब लग ओते टाइम नहि छै, बुझलहुँ? हँ। आब चलू। हेतै। आब नीक जकाँ घरके राखू, नीक जकाँ ई खेतके के राखू, आ टाइम अल्हुआके होइत नहि तऽ कनिका जते जल्दी होइ, कैलाकि अपना जनकपुरमे नहि मिलै छै। जी जी जी, बुझलहुँ? शहरमे तऽ। हँ हँ, चलू। ल आब चलू घरे। टाइम चलू पर आब। कहबै पुंगा दिए के हँ। पंडीजी के। तऽ आब चलू तऽ। जी जी, अपने। चल चल चल। नमस्कार। चल चल, नमस्कार मालिक। नमस्कार। नमस्कार। चलू, गाड़ियो चलतै। मालिक तऽ गेलै, आब कथी? आब अल्हुआ। हँ, आब अल्हुआ। अल्हुआ अल्हुआ कहने छलियै। पर पट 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 लब लब बाजि के ने लब कऽ देली ने। कथी कऽ देली? कऽ देलियै, कहलियै मालिक के कह। टाइ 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 चिस। हूँ। ले ना, आब ली हे। आब कथी लेबै? मौगी जकाँ हाथ चमको। ओते कहीं बजली आ हम पंडित कथी बजलियै? सब मालिक काम चौपट कऽ देली अपने। मालिक लग बजै छी हमही। अपने कहलकै मालिक हमरा दऽ दू, हमरा दऽ दू। रे तऽ मालिक हम तऽ जेना बजैत रहलियै तेना अहाँ बजलियै। हम कथी कहबै मालिक? एहन कहलियै मालिक के जे हम हमर तऽ माथ फूटल रहलै से अपने से लऽ गेलहुँ अहाँके। चलो, चलू। चल चल चल।